एतऽ जे स्थानीय मधुबनी मधु चिकित्सा महाविद्यालय छै, ओहिमे जे छात्र सब पढ़ै छथिन से पूर्णतः आवारागर्दी करै छथिन। संध्या कालमे हुनकर सबके ई एकटा रूटीन छै। मेडिकल के आ जाता है, इकट्ठा आ जाता है और सब ड्रिंक करा रहता है। जितना बार एक्सीडेंट होता है ड्रिंक किया हुआ लड़का रहता है, सारा मेडिकल का रहता है। मतलब के लिए बोलता है आ जाओ मेडिकल के पास, वहाँ हम दिखाएंगे तुम्हें। 50 लड़का आ जाता है एक ही बार। बिहार में तो दारू बंद छै, कतऽसँ आबै छै? जे नीतीश कुमार से पूछियो कतऽ सब है, दारू बंद है तऽ बिल्कुल बंद होइके चाही ना। घरे घरे दारू मिलत अहाँके, कते दारू लेबै? एक फोन में डिलीवरी भऽ जाए दारू, कते दारू लेबै? जे हम अभी भिट्टी चौक पर मौजूद छी, आइ फेर एतऽसँ दिल दहला देबऽ वाला घटना सामने आयल है। मधुबनी मेडिकल कॉलेज के लड़का सबके एतक एतेक उपद्रवी मचा देने छै, एतेक उपद्रव भऽ गेल छै जे आइ एकटा फेर महिला के जान लऽ लेलखिन। एतऽ के ग्रामीण के कहनाम छै जे मधुबनी मेडिकल कॉलेज के लड़का शाम के समय में डेली ड्रिंक कऽ कऽ राइडिंग के लेल बाइक लऽ कऽ निकलै छै और कहीं ना कहीं कतौ एक्सीडेंट कऽ कऽ ओ अपन नवाबी रुआबी झाड़ै छै। अगर कतौ एक्सीडेंट भऽ जाइ छै ओ लड़का सबके द्वारा तऽ ऊपरसँ धमकी देल जाइ छै और 30-40 टा लड़का के बजा कऽ लड़ल जाइ छै, से एतऽ के ग्रामीण के आरोप छै। आइ ई चौक पर जे भिट्टी चौक पर एकटा महिला के जान लऽ लेलकै तेज रफ्तार बाइक राइडर, जे मधुबनी मेडिकल कॉलेज के पहचान भेलै जे दूटा बाइकसँ छलै, एकटा बाइक पर दूटा लड़का छलै और एकटा बाइक पर एकटा लड़का छलै, जे महिला के एतऽ एक्सीडेंट कऽ कऽ हुनकर जान लऽ लेलकै। घटना स्थल पर महिला के मौत भऽ गेलै और सदर अस्पताल में अभी महिला के पोस्टमार्टम के लेल प्रशासन आयल छलखिन, लऽ गेलखिन हेँ। प्रशासन मौके वारदात पहुँच कऽ ई पर संज्ञान लेलखिन हेँ और लड़को जे एकटा पकड़ेलै है मधुबनी मेडिकल कॉलेज के, जे 3टा लड़का में से एकटा के ग्रामीण दबोच लेलखिन और थाना के सुपुर्द कऽ देलखिन, जे थाना अपना संगे ओ लड़का के लऽ कऽ गेलै। आउ एतऽ विशेष ग्रामीण सब छथिन, हुनका सबसँ बातचीत करब और जानकारी लेब जे की घटना भेलै है। मधुबनी मेडिकल कॉलेज के लड़का सब केहन तरह के उपद्रव मचाबै छै और ओकरा द्वारा मतलब की सब घटना के अंजाम देल जाइ छै एतेक दूर में, ई सब ग्रामीण के आरोप छै। ओहि सब पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। की घटना भेल छलै एतऽ और अहाँ सब किया एतेक इकट्ठा छी? घटना भेल छलै जे संध्या काल में किछु मोटरसाइकिल वाला खूब तीव्र गतिसँ दरभंगासँ मधुबनी की ओर जाइत रहै। एकटा हमरा ग्रामीण महिला सड़क पास करै छलखिन, ताहि क्रममे हुनका जे छै से ओ सब दुर्घटनाग्रस्त कऽ देलकनि। घटनास्थल पर ही तत्क्षण जे छै हुनकर मृत्यु भऽ गेलै। जे बाइक रफ्तार से चला रहल छलै हुनकर कोनो पहचान भेलै या फिर हुनकर पर ओ 3 गो विद्यार्थी medical college Madhubani medical hospital college जे छै तकर छात्र छथिन, जे छै से ओतहि के छलखिन। ताहिमे एगो पुलिसके धरेलै, पुलिस हुनका कस्टडी कऽ के लऽ गेलनि, बाकी 2 गोटा भागि गेलखिन। एकेटा बाइक पर 3 आदमी छलै? नहि, एक बाइक पर 2 आदमी, एक बाइक पर 1 आदमी। जे मृतक के पहचान की भेलै, कतऽ के छथिन, हुनकर की नाम? मृतक भिट्ठी के छथिन स्वर्गीय सागर देवी, हुनकर आब स्वर्गीय भऽ गेलखिन, सागर देवी मसोमात छलखिन पति, हुनकर पति के नाम स्वर्गीय सीता यादव। आइ काल्हि के युवा एते तेज रफ्तार में गाड़ी चलाबै छै जे गाँव घर के मतलब माहौल के नहि समझ पाबै छै, हुनका लेल की कहऽ चाहबै? हुनका लेल तऽ सबसँ दोषी अभिभावक छथिन। जी जी। सबसँ पैघ दोषी अभिभावक छथिन जे धियापुताके गाड़ी खरीद कऽ देलखिन। आब तऽ बियाहो करऽ कालमे कहै छथिन जे हमरा मोटरसाइकिल चाही, लाइसेंस नहि छै, इंश्योरेंस नहि छै, पॉल्यूशन नहि करबै छै, ज्ञान किछु नहि छै, रोज एक्सीडेंट होइ छै, ओकरा बावजूदो जे मोटरसाइकिल चलबै छै आ चलबै छै से तै तीव्र गतिसँ जकर कोनो हिसाब किताब नहि छै। सरकारके प्रावधान बहुत छै, एक से एक नियम छै, केकरो बुझले नहि छै। एकटा एखन नया प्रावधान एलै हन लहरिया कट, ओहोमे आब फाइन छै। देख लियौ अहाँके सामनेमे देखलियै, देख सकै छियै जे अभी हम एतऽ न्यूज बना रहल छियै, लगभग 100-150 के स्पीड में एतऽसँ बाइक गुजरि रहल छै। ओहि पर प्रशासन के विशेष ध्यान देबाक चाही जे एहन तेज रफ्तारसँ अगर गाड़ी गुजरै छै गाँव घर मोहल्लासँ, तऽ अगर कोनो बच्चा अगर गलतीसँ क्रॉस करै छै तऽ ओ बच्चाके, या फिर कोनो आदमी क्रॉस करै छै तऽ ओ आदमीके की हाल हेतै। तऽ एहि पर प्रशासन के की दिशा निर्देश करबाक? प्रशासन के दिशा निर्देश इएह देबाक चाही जे सघन जाँच कऽ कऽ मोटरसाइकिल सवारके जे छै से हुनकर लाइसेंस चेक करल जाय, हुनकर मान्य कागजात चेक करल जाय, अगर नहि होइन तऽ हुनका जेल भेजल जाय छै। अहाँ सब पर ई घटना के प्रशासनो के सूचित केने हेबन? प्रशासन एला आ हुनकर जे त्वरित कार्रवाई रहनि, प्राथमिकी दर्ज कऽ कऽ ओहि व्यक्तिके लऽ गेलखिन हन, ओकरा मने जे सबके परीक्षण होइ छै अंत्येष्टि क्रियाके लेल से पोस्टमार्टम हेतै, बाकी प्रक्रिया जे छै से प्रशासनिक प्रक्रिया जे चलतै से चलतै। प्रशासन आयल रहै तऽ की सब आश्वासन देलक? कोनो तरहके मुआवजा? आश्वासन के आश्वासन ओ तो ओ प्रक्रिया जे छै से आब सरकारके सर्कुलर बनि गेल छै जे कोनो घटनामे जे मृतक होइ छै तकरा लेल सरकार 5 लाख टाकाके जे छै से अनुदान ओ परिवहन विभागके द्वारा अनुमोदित भऽ गेल छै। जे छै से ई डी एम साहब ओतऽ महीनामे एक बेर मीटिंग होइ छै आ ओहिमे जते सौंसे जिलाके जे छै से एहन घटनाके घटितके जे रिपोर्ट जाइ छै तकरा डी एम साहब रेफर कऽ दै छथिन, ओकरा प्रस्ताव अनुमोदित केलाके बाद ओकरा खातामे ओकर पाइ चलि जाइ छै। जे छै एहन तरह के घटना आइ दिन मधुबनी जिला में एक्सीडेंटल केस और दिन पर दिन बढ़ि रहल छै। हाँ, बढ़ि रहल। और रोड के देखबै जे मतलब सरकार चाहै छथिन जे रोड हम बेहतर बनाबी ताकि सब समय पर पहुँच सकै। रोड बेहतर बनाबै से ठीक छै, ओहो बात ठीक छै जे छै, लेकिन सबसँ बड़का बात छै जे रोडके साथ व्यवहार कुशल हमरा हुअ पड़त ने। हम जे वाहन चलबै छी ओकर गति कते हुअके चाही, मान्य कागजात हमरा पास अइ कि नहि अइ, हम ओहि चलबै योग्य छी कि नहि छी, ई हमरो जिम्मेवारी बनैए सर। ई केवल प्रशासनके जिम्मेवारी नहि बनै छै। नेना भुटकाके जे अहाँ मोटरसाइकिल दै छियै चलबै लए, से किया दै छियै चलबै लए? ई अभिभावको के सोचबाक चाही जे हम कम छोट बच्चा के आइयो के तारीख में 50% आदमी के पास लाइसेंस नहीं छै। आइ काल्हि तऽ गाँव घर में देखै छियै छोट छोट बच्चा गाड़ी फोर व्हीलर होय, ट्रैक्टर होय, बाइक होय, सब तेज रफ्तार में चलाबै। बिना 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 लाइसेंस के। आ लाइसेंस के लऽ कऽ अगर कहऽ चाहब तऽ लाइसेंस तऽ सबके मिल जाइ छै, जेकरा गाड़ी चलाबल नहि आबै छै तकरो फोर व्हीलर के अलगसँ। नहि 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 नहि, ओकर प्रावधान छै आब। जी। ओकर आब प्रावधान छै। अहाँ आब पहिले वाला बात नहि छै, आब परिवहन विभाग में प्रावधान छै, अहाँके जाके टेस्ट दिअ पड़त तब होइ छै। ब्रेकर जे छै ओकर प्रावधान ई छै श्रीमान, हम अहाँके बता दै छी, महीनामे एगो सड़क सुरक्षा सप्ताहके बैठक होइ छै डीएम के अध्यक्षतामे। ओहिमे जे यातायात पुलिस उपाधीक्षक के द्वारा जे प्रतिवेदन देल देल जाइ छै जे फलना जगहके लोकके मांग छै, ओहि लए पहिले अहाँके आवेदन दिअ पड़त सम्बन्धित थानाके जे हमरा ओतऽ जे छै से आए दिन घटना होइ छै, तेँ एकटा स्पीड ब्रेकर एतऽ देल जाय। ओ ओहि बैठकमे जब जेतै सड़क सुरक्षा सप्ताहके बैठकमे, ओहिमे डीएम साहबके जब अनुमोदन हेतनि तहने ब्रेकर बनि सकै छै, ओकरा दोसर आदमी नहि बना सकै छै। प्रशासनसँ की निर्देश देबऽ चाहबनि जे एहि जगहके लऽ कऽ जे लगातार बार बार एतेक दूरमे घटना देखऽके मिलै छै, एतऽसँ लऽ कऽ मेडिकल कॉलेज तक, तऽ ओहिके लऽ कऽ की हुनका संदेश देबऽ चाहब? इएह जे छै से एक आध गो स्पीड ब्रेकर जहाँ तहाँ होइ से सेफ दिया देथुन आ सघन जाँच होइ, वाहन चालकके सघन जाँच होइ। शंभुआरा में अभी उपस्थित छी और लगातार देखैत हेबै जिला भरिमे जे तेज रफ्तार बाइक सब जे राइडिंग करै छी, राइडर सबके संख्या बहुत ज़्यादा बढ़ि रहल छै। जे गाँव घरके जे छोट छोट रास्ता छै या फेर कोनो हाईवे वाला रास्ता छै तऽ ओहो रास्ता सबमे देखबै जे तेज रफ्तारमे गाड़ी निकालैत रहै छथिन। की कहलियै भैया? ड्रिंक किया हुआ था और नशा में छलखिन। नशा में था और 50 लड़का आ जाता है, जैसे एक्सीडेंट होता है 50 लड़का आ जाता है यहाँ। और लड़का की मेडिकल से हमेशा घटना होता है, जब से यहाँ 2 एक्सीडेंट हो गया मेडिकल के लड़का से। मतलब ओ सब नशा में आबै छथिन, शाम के रोज नशा करै छै। रोज कहब छै तकर हम संपुष्टि करै छी जे ओहिमे एकटा अहाँ अपने जोड़ि दियौ जे एतऽ जे स्थानीय मधुबनी चिकित्सा महाविद्यालय छै ओहिमे जे छात्र सब पढ़ै छथिन से पूर्णतः आवारागर्दी करै छथिन। संध्या कालमे हुनकर सबके ई एकटा रूटीन छनि, मतलब नशा में बाइक राइडिंग करै छथिन। राइडिंग करैके अभी और नशा में छल। तऽ एहन तरहके घटना के कहियो कंप्लेन नहि केलियै? नहि नहि, ताहि दुआरे स्थानीय चिकित्सा महाविद्यालय के जे प्रशासक छथिन या हुनकर जे केओ मने छथिन वार्डन, हॉस्टल इंचार्ज, इस प्रशासनसँ हम अनुरोध करबै जे ओकरा हिदायत करथिन या तऽ छात्र सब पर अंकुश लगायल जाय, नहि तऽ कोनो दिन कोनो अप्रिय घटना घटित भऽ जेतै समाजमे। और अहाँ की कहै छलियै जे मतलब एहन तरहके जे अगर कोनो एक्सीडेंट हो जाए तऽ 40-50टा लड़का 40-50 लड़का मेडिकल के आ जाता है, इकट्ठा आ जाता है और सब ड्रिंक करा रहता है। जितना बार एक्सीडेंट होता है ड्रिंक किया हुआ लड़का रहता है, सारा मेडिकल का रहता है। मतलब वो सब एक्सीडेंटो करै छथिन आ लड़हो लए लड़ने के लिए बोलता है आ जाओ मेडिकल के पास, वहाँ हम दिखाएंगे तुम्हें। 50 लड़का आ जाता है एक ही बार। तऽ कंप्लेन कहियो नहि केलियै प्रशासन से? प्रशासन आता है, प्रशासन कोई सुनवाई नहीं करता है। तऽ आब आगाँ अहाँ सब की सोचलियै? प्रशासन जाओ वहाँ पे, अगर आपका कंप्लेन भी कीजिएगा ना, प्रशासन आपका सुनवाई नहीं करता है। मधुबनी थाना में कोई सुनवाई नहीं होता है, प्रशासन कोई सुनवाई नहीं करता है। आपके पास आप गरीब हो, आपको वैल्यू नहीं दिया जाएगा। आप तो थाना में जाइएगा, आपको क्या वैल्यू सोचे हैं इसको लेकर? प्रशासन से यही कहते हैं टाइट कीजिए, और गरीब भी जाए तो थाना में उसका इज्जत होना चाहिए। ये नहीं उसको इग्नोर कर दिया जाता है, कोई इज्जत नहीं मिलता है, उसको भगा दिया जाता है थाना से। बाइक चोरी हुआ, हम पकड़ के भी दिए थाना को, फिर भी नहीं कोई सुनवाई किया, छोड़ दिया, छोड़ देता है। अभी अभी मेडिकल गया, अभी इस पर केस नहीं होगा, छोड़ दिया। आगे जाके पैसे के दम पे हो जाए, मेडिकल पे जितने लड़का है पैसे के दम पे छूट जाएगा, अभी कुछ नहीं होगा। पैसे पे थाना भी मैनेज हो जाता थाना है? भी मैनेज होता है पैसे पे। आप कह रहे हैं जो शराब पीकर चलाते हैं शराब गाड़ी पी के चलाते हैं, इसको पकड़ा, अभी भी एक्सीडेंट हुआ, शराब पिया हुआ था दोनों लड़का। अगर बिहार में तो दारू बंद से कतऽ से आबै छै? जो नीतीश कुमार से पूछियो कतऽ सब है, दारू बंद है तो बिल्कुल बंद होइके चाही ना। घरे घरे दारू मिलत अहाँके, कते दारू लेबै? एक फोन में डिलीवरी भऽ जाए दारू, कते दारू लेबै? घर पर आबि जाइ छै डिलीवरी। आबि जाए, एक फोन में आबि जाए। देख सकै छियै जे एतऽ के ग्रामीण के आरोप छनि जे मेडिकल कॉलेज के लड़का जे लगातार एते क्षेत्र में उपद्रवी मचेने रहै छथिन, जे मतलब एहन तरह के उपद्रव जे एक्सीडेंट केला के बाद 20, 30, 40, 50टा लड़का के लऽ कऽ आबि जाइ छथिन लड़हो के लेल। देख सकै छी जे एतेक बड़का लापरवाही, और जे कंप्लेन करऽ लए जाइ छथिन थाना में तऽ मैनेज कऽ कऽ छोड़ि दै छथिन, ई ग्रामीण के कहनाम छै। एतेक बड़का आरोप जे प्रशासन के साथ साथ जे मधुबनी मेडिकल कॉलेज छै हुनको ऊपर लगायल जा रहल छै। हम मधुबनी मेडिकल कॉलेजके प्रशासनोसँ गुहार करब जे अहाँके जे छात्र छात्रा छै हुनका पर लगाम लगबियौ, ताकि एहन तरहके समाजमे उपद्रव नहि फैलाबै। आइ एकटा बहुत बड़का घटना भेलै जे एकटा महिलाके जान लऽ लेलकै। हुनकर जिम्मेदारी के लेतै? हुनकर जवाब के देतै? कि हुनका पैसाके वजहसँ कि ओ महिलाके जान फेरसँ आबि सकैए? नहि एतै। मगर ओ लड़काके की हेतै? तऽ हिनकर सबके आरोप छै जे थाना पर जाकऽ मैनेज कऽ कऽ छोड़ि देल जाइ छै। इलाज कर ले जेबै मधुबनी मेडिकलमे तऽ बाइक वहाँसँ चोरी भऽ जायत, कोइ जवाब नहि मिलत अहाँके। बाइक चोरी भऽ जायत। इलाज करै लए जेबै, पेशेंटके देखबै कि अहाँ मोटरसाइकिल देखबै? मोटरसाइकिल अहाँके चोरी भऽ जायत, नहि मिलत, कोइ जवाब नहि मिलत। थानामे अहाँ रिपोर्ट देबै, कहत मिल जाएगा अपने आप। कोइ जवाब नहि मिलेगा। मिलेगा। परिचय दऽ देबै। परिचय सोनू यादव हुआ हमारा। अहूँ एतैके ग्रामीण छी? एतयके छी। देख सकै छी जे लगातार थानासँ लऽ कऽ मधुबनी मेडिकल कॉलेज पर आरोप लगा रहल छथिन जे एतऽ मतलब तेज रफ्तार बाइकर सब पर लगाम प्रशासन नहि लगाबै छै। एहि पर प्रशासन, हम जिला प्रशासनसँ आग्रह करब, गुहार करब जे सख्त सख्त सजा दियौ जे एहन तरहके उपद्रवी छै आओर निर्देश निकालियौ आओर एतेक दूरमे ब्रेकरके सुविधा सेहो प्रदान करियौ, ताकि एतक जे जतेक ग्रामीण छथिन हुनका सबके सुविधा मिल पाबै आओर एहन तरहके घटना होबऽसँ बचे। वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। तब तकके लेल विदा लै छी। अहाँ सब एनाहिते देखैत रहू एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।